आइ सोमवारी सोमवारके बाजार हमरा सबके बन्द रहैए ई सोचिकऽ सुतल छी लेकिन हमर नीन हमर गृह मंत्री हमर धर्मपत्नीके भरभरसँ खुलल लगातार काम बता रहल अइ पता नहि कए टा कामके लिस्ट बता रहल अइ लेकिन हम जागते कहली कि पहिले चाय लाउ कहलक दूध खतम अइ तऽ हम कहलियै कोनो बात नहि लाले चाय लाउ चाय एखन अधो गिलास नहि सठलैए कि लगभग 10टा से ऊपर कामके फरमाइश आबि गेलै लेकिन ओहि सब काममे से प्रमुख काम ई कि देखियौ गाय आ बाछी खा नहि रहल अइ एकरा किछु खाइके लेल मिल नहि रहल अइ छुच्छे कुट्टी खाइ नहि हइ एहिमे गुण्डा मिलेबै से हइ नहि मिलवलाके कहने रहियै कुटि दै लए से आइके नाम कहने रहै फोन कऽ कऽ पुछियौ तऽ पहिले कि कुटि दै लए अबैए कि नहि फोन लगौली तऽ मिलवलाके मोबाइल स्विच ऑफ बता रहल अइ तऽ कहली ठीक अइ जा रहल छी ओकरा घरेपर जा कऽ कहि अबै छी सोचली चलू कोनो बात नहि इएह बहाने कमसँ कम 10-15 मिनट समय तऽ पास भऽ जेतै ने आ हम चलि पड़ली मिलवला ओहिठाम कहऽके लेल कि चलू धान कुटि दियौ हम आराम आरामसँ घुमैत फिरैत गाममे जा रहल छी किएक तऽ एखन तऽ ई नहि कहि सकै हइ कि अहाँ कोनो काममे नहि कऽ रहल छी काममे लागल छी आबि गेली ट्रैक्टरवलाके दुरापर एहिठाम अयलाके बाद पता चलल कि नहि धनकुटिया नहि हैत ट्रैक्टर लऽ कऽ जेतै धान दौनीमे हम वापस आबि गेली आ गाय माता आ बाछीके कहि रहल छी गेल तऽ छलियै तोरे सबके जोगाड़मे लेकिन नहि भेलै तऽ की करबै ताबे सुखले कुट्टी खाउ लेकिन एकरा सबके कोनो रिस्पॉन्स नहि ई सब मानऽवला नहि अइ तब एकरा सबके किछु हरियरीके व्यवस्था कऽ देलियै तब आब किछु खा रहल अइ लेकिन ई बात सुनिते अङ्गनासँ हमर गृहमन्त्री बाजि उठली खाली गाय बाछीके समाचार पुछलासँ काम नहि हैत हँ देखियौ तऽ एकरा सबके जाड़ शुरू भऽ गेलै चट्टी बना दियौ हे चट्टी बनाबऽमे हम लागि गेली चट्टीके कोन बात छलै 10 मिनटमे बना कऽ तैयार कऽ देलियै मने मने सोचली चलू एकटा काम तऽ सम्पन्न केलियै लेकिन सरिया कऽ हम चट्टी बना कऽ साँसो नहि लेने रही ताबे हमर गृहमन्त्रीके ऑर्डर भऽ गेलै आ बाजि उठली अहाँ पुते कोनो काम नहि हैत हँ चलू धान काटै लए धान काटऽमे ततेक भीड़ हइ समय बुझै छियै चलू तऽ आइ धान छुट्टी हैत धान काटै लए हम कहलियै धान कटनाइमे कोन भारी बात हइ चलू हम कोनो धान नहि कटने छी बहुत धान हम कटने छी हम फटाक से हँसुआ अपना हाथमे लेली आ ठीक एनाहिए जेना कोनो वीर हथियार उठा कऽ तलवार उठा कऽ रणभूमिमे चलैए तेनाहिए हमहूँ धान काटऽके लेल चलि पड़ली आ सोचलियै मने मने कोन भारी बात हइ धान कटनाइ आँय हम कोनो धान नहि कटने छी चलू किछु देर धाने काटि कऽ देखै छी आब हम धान खेतमे पहुँच गेल छी आहि रे बा ई की एना तऽ नहि रहै छलैए धान तरमे आ पानि ऊपरमे एहिमे केना काटल जेतै एहन बात तऽ कोनो साल नहि रहै छलैए आब एहिमे धान कटनाइ तऽ दूरके बात अइ एहिमे हमरा पयरो देनाइ मुश्किल लागि रहल अइ एहि ठरल आ कन कन पानिमे नहि हेतै हमरा हम वापस फेनो अपना घरके तरफ चलि पड़लियै लेकिन रस्तामे इहो सोचैत अबै छी कि गृह मन्त्रीके की जवाब देबै सोचि लेलियै कि जाइ छी कहबै देखियौ एकाएक हमरा यादि आबि गेल लगन चलि रहल अइ 2-4 गो दोकानपर गहिँकी जएह भऽ जेतै सएह भऽ जेतै ने जाय पड़तै टाइमसँ हमरा बाजार हमरा बाजार जाय दिअ छोड़ू ई सब